बौआ। हाँ। पढ़ै लए जो ठीक से। आ, हमर आइ नहि मन छलो जाय के, जो तो उनते रोज पढ़बा लिखबा तखन ने किछो बनमे। बैग सब टंगल ने सब कुछ? हाँ। आ बापो तऽ हमर पढ़ले छल तऽ कहाँ कलेक्टर बनि गेलो? छोड़ ना, बाप का गोली मार ना। आ बाप के गोली केना मार दिया? मरि जेतै तऽ। मर जेतै, मर जेतै, भान में जाय। तू पढ़ लिख, अपना तू सोच। हाँ। हाँ, ओकर तऽ जिंदगी पार भऽ गेलै, तोहर तऽ स्टार्ट भेलो। आ ट्यूशन ओ स्कूल में सर की कहै छलौ? हाँ। जे हे तू मुर्गा बनेगा तऽ दूगो अंडा देगा। सर एहन हाँ। बात कहै छलौ? हाँ, आ जाइ छियौ तऽ। ठीक से जइहा, ओने ओने नहि तकिहा, ठीक है? हम तऽ एगो लड़कियो पर नहि आँख उठा के ताकै छियै, तू की हाँ, ई बात सब नहि करिहा, सीधे पढ़ के घर आबि जइहा। ठीक हो जाइ जो छियौ। ठीक से। बाय बाय। ठीक छै, जो। हमरा तऽ उठा घरमे काल्हि खाना कुछो नहि बनतै, कोनो सब्जियो उब्जी नहि हमर मन पसन्द। आ जाइ छै सार जेकर कदीमा उदीमा मिलतै जकरे तोड़ि लेबै। एक कोना सोनीमे अहाँ चलि जाइ छियै, घर इहो दऽ के पहुँच जेबै आ उधरे ककरो तोड़ि लेबै सार। आ सार हमरा पर के बोलतै? हम अपने छियै रंगदार। मारो बहिन चोती की जे बोलतै ओकरे मारबै आइ। नहि नहि, आइ तऽ तोड़बे करबै आइ। चोरी एक दिन कऽ के देखै छियै जे हम चोर बनि सकै छी कि नहि। आगू ई सार कोना सीनी रोज हमरा ई दिक्कत दऽ दे। ई कए दिन से हमरा चोट लगा दे रे। ओनी रह। हाँ। आ ई दोने चाहे छियै तऽ हमर मायो बापके नहि पता चलै है जे हमर बेटा की करे है आइ। हाँ हाँ, चल चल, आइ ओकरे हम काम क्रिया कऽ देबै। देखलियै हन एगो बुढ़िया के है कदीमा। हाँ, आब हँसुआ निकाल लिए। हम तऽ सब औजार सारके साथेमे लेके चलै छी। हियाँ धरबै आ बुढ़िया तऽ आब कदीमा लए गरिया आबै चाहे जे हमरो नाम आब आ जेतै कदीमा चोरमे तऽ आ जेतै, तऽ आ जेतै। आ कते कोई आया था चोराने कदीमा, छौड़ा लफुआ रे। चप्पल खोल के बुझाए जाय पड़तै ना। बुझाए बैग कोई उठा नहीं ले ना। हमर बैग उठेतै सार के गर्दन नहि तोड़ि देबै। आ हम अपना छी बड़का चोर, हमरा से कोई बड़का चोर हो? हाँ। हे बुझा बुढ़िया के कुछ नहीं जा सेहो डर होया हमरा। तू डर बुढ़िया के देह पर गिरा देखली सार के चाहे गेल केन। सार कदीमा देखाय नहि दे। ओ बुढ़िया ओहि दिन कहै छल हमरा मायके जे हमर बड़का कदीमा एगो होला सब्जी बना। हाँ, देखै छी पहिले लाख है कि नहि सब्जी ला। नहि नहि, ई हाँ आइयो आइयो, ई हे, एकरे आइ काटि के लऽ जेबै। हाँ रुक सरवा, आइ तू हमरे पेट में जेबे। की करै छै भैया यौ? देख हाँ, कोई की करै छियै? कोबी जे रोपलियै एकरा कमेबै नहि, पानी नहि पटेबै, खाद नहि देबै तऽ ई बड़का केना होतै? कदीमा तोड़बै। अहाँके नहि छल तोड़बै? दिन है कान तिला संक्रांति में ज्यादा कदीमा के सेल होय है, लोग सब चॉइस करे तो वएह ने बेचबै। हम देख के आबू? हाँ, उस जाओ ना, ठीक से देख के आओ। अयो भैया, ओ टटीबा तो तोड़े है हमरा तोड़े से पहले। है के छकन? देखियो ना, ऊपर में पकड़ियो ना, पकड़बै ना। ई देखा के है कन, ई देखा त तिला संक्रांति ला हमर कदीमा रखने छलियै, ई के चोरवा है कन? उतर पहिले तू नीचा। आइ सब्जी तऽ बनबे करतै। ये गरिया ना, ये गरिया ना। रे के है गंगरिया के रे? ई केना जबरदस्ती होके दोसरा के चार पर के छप्पर पर के कदीमा काटने जाय चोरवा? ए, रे तोहर माय बाप अम्बसिया तू रात में चोरबा, जन्म तोर देलको बाप छा? चोरबा, तोर दादा चोरबा, तोर सब खानदान चोरबा। देखै छा, देखै छा केना गरिया है कन? रे चल, इलाज करी। तू बीच नीचा बा तोर आ उ बुढ़िया के। कोन बुढ़िया कहे रे? उ बुढ़िया के, उ कथी मनसुख कथी दुन। बुढ़िया के हो तोहर? को कोई रहल मोड़े वाला आ नीचा। ए गे छोरी, तू बेन बेन बोलबा बेटी नहीं, तोड़ तू दे ज्यादा हो। बोलबे। तू चुप रह। अरे चढ़बो ऊपर त तू इलाज पहिले कर नीचा देबो। उतर, नीचा। हमहूँ जाइ ऊपर छी से तोरा गाँव मेला। जबरदस्ती करा दे छौ पहिले तू दुनू नीचा छौड़ा छौड़ी पकड़े ले तऽ हमरा पकड़े है जाइ छौ गाँव में मारि मारबो कहबो ना कि बेहोश कर देबो ऊपरे एबो बाप रे बेहोश तोर बाप के बेहोश कर देबो तोरा बेहोश कर देबो। अच्छा तू पहिले नीचा आ ना छोड़ि तू देबो रे। की कर पहिले तू नीचा उतर ना ओ चल हम तोरा नीचा बतबै एबे छियौ नहि करबा। साला भरि सा भरि दिन हियाँ रहि जो तू सब थकि जेबा लेकिन हम ऊपर से लेबे नहि करबा बैठ के रहबा। त तू की समझै छी कि तू राति बिराति तू कूद के भागबही तोरा उतरे देबो इहे पर तोरो गरवाही करबो हम दुनू भाई बहिन। माने के माने। टांग पलक गेल गे छौड़ी आ गेलियौ तऽ बकसबो नहि तोरा। एबिहे की तो हम एबो ऊपर। आ रुक रुक आब हैया देखी के दाय जे बेगो धेने है कन एकरे चोरवा के है कन बेग। बाप रे पकड़ा गेली। आ तू नीचे माना मार ए बेग ए ए माने के मार। हाँ, आ बेग तऽ आ गेलौ अब की अब पर छी। जे मार ला तू की मुँह ताकै छ मार ना चोरवा के मार उतर ना जल्दी उतर ना आ ना दाय एन्नी आबे एन्नी आ एन्नी आ ना के एकरा भागे ना जेबै एन्नी आ तू आ जा। ए ए कोने से घेर ता ए, घेर सरवा। बाकी से तू सब चोर तू से बाकी लकी है लकी है। भैया यो ए छोड़ा के हम जाइ छियै छत पर से पकड़ै ला। आ उधरे आ छत पर उधरे जा, मार एन्नी से हम एकरा कुई कुई देबो तू आ ना। आ उतर ए ए उतर ए आ ना बाप रे दुनू उतर ना, आ, उतर। घेरा गेली। आना पहिले तू जो दाय ऊपर जो दौड़ के ऊपरे भागलो भाग। आ बाप रे बांध के तोरा हम छौड़ी रुका। लऽ लेलका। सारी तऽ घाट के आना आना तू आना। साथे हसुआ पेल देबो। ए रुक हम आबै छौ घेरिया ओनही से एकरा भागे नहीं दिया। ए सरबा हम अपने बड़का चोर छियै। एक मिनट छौड़ा छौड़ी ले आउ हमरा लुआ। आना पहिले चलियौ। आ अरे बाप रे। भाग जा, कुदलो, भाग, भाग, भाग। पकड़ ले जा। ए ले ले अब ले ले। जे बे भागला सरवा आना दाय दौड़ के डंडा की गेला डंडा लेना जल्दी। आ बालुआ ले तोरा हम चल लियो। ए ए ढेपा नहीं फेंके पता नहीं बात फुट जा। आइ शाम के खाना भऽ गेलै। हसुआ छुपा लेना चाहिए। ए इधरे धऽ दै छै कोनो कोना मे कहियो एबै तऽ लऽ लेबै। जल्दी ज्यादा लेट हो गेलै बहुत। कोई घर पर नहीं आयल हन। माय हाँ इनिया एते लेट कतऽ छलही? गे हम स्कूल से रे तोरा 4 बजे आबै के छलौ ना आँय? हाँ तऽ हमर तऽ कहै छै हमर 4 बजे छुट्टी होइ है लेकिन खेले जे लगलियै ना जे पते नहि चलै खेलते खेलते भऽ गेलै तोरा शाम। पढ़ै लए भेजलियौ कि तोरा खेलै लए हम भेजलियौ आँय? के तब क्रिकेट होइ छलै ओहि जमाना से कबड्डी होइ छलै तऽ क्रिकेट खेलैत खेलैत बनि के बजि गेलै शाम। आ देखी तऽ पैर तैर में माटि लगेने छौ कतऽ से एलहुँ हँ नाला में घुसि कऽ? नाला में घुसि गेलियै कि उ लागि जाय धूल आ ई मट्टी। तोरा के देलकौ? तू सही सही बाज। ई बान बीर देलकै हन हमरा। चोरी तोरी तऽ नहि ने केलहुँ हँ तू? नहीं नहीं my देख हमरा पर तऽ विश्वास नहीं तोहर क्रिया खाइ छौ चोरी नहीं केलियै। हमर नाक कान नहि कटा दी हँ। नहीं नहीं ई हम तो ना कान क्या कटेबो गे हमरा खेलत खेलते टाइम हो गेलै तऽ आइलियै। ला राख पता नहि तोरा कतऽ से ला एकरे सब्जी बना आ लेबै। एकरे सब्जी आ भात बनैया रोटी नहीं बनैया। रे तू सही हमर क्रिया खा ना तू रे। तोहर क्रिया खाइ छौ ले हाथ धऽ के। चोरी नहि ने केलही? नहीं आ गे सुन आ तिलो सकरात में ई काम आ जेतै। होला ना तिले सकरे दिन काटबो हाँ। तरुआ बना देबो सब्जी बना देबो। हाँ, जो ठीक एकर तरुआ एकर ज्यादा बनेबे ला दे दे तऽ कते नीक बेचारा देलको कदीमा। हाँ बड अच्छा आदमी है। पैसो बचि गेलै तू हाँ। बैठल रह। सारा रास्ता चोरी कऽ के आयल छलियै हमर ई दिल हमर धक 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 करै छै डर से बाप रे। रे बौआ बचि हाँ हाँ करै छै आना खाना। कथी बनेलियै? साग चावल बनेलियै खाना खा ले। हाँ बैठू आउ। ई बाजर खसुआ के जनमल के केना दोसरा के चार पर के ई कदीमा काटि के लऽ एलै ए हँ बस्ती वाली भाभी ये कहाँ गेलियै इधर आबू। है बाहर निकलू तऽ। की भेल? कहाँ गेल अहाँके बेटा? अच्छा ये बताइयो कि अहाँ अपना बेटा के पढ़ै ला भेजै छियै, नीक बुद्धि नीक संस्कार सिखै ला कि दोसरा के चोरी करै ला? ओ तऽ पढ़ै लए गेल छलै। तऽ पढ़ै पुछियौ ला ने गेल बेटा छै, के हम नहि पढ़ै ला जानै छी, गेल पहिले कि की बोलाबू करऽ कहाँ के ला गेल। गेल? खोजू ओकरा। बौआ पूछै छै, बौआ खा लेलऽ? हाँ, बड़ी नीक छलो गे। खाना नीक छलो? अरे या तऽ चोरबा छौड़ा है तऽ। नहीं अहाँके बेटा के तऽ आइ हम छोड़ब नहि, कहि दै छी हम। की भेल से पुछियौ ने एकरा से, की नीक भेल? एकरा लाउ ना पकड़ के दाइ, रुकू ना, एकर माय के पहिले बात कर देना एकरा से। की भेल? हमरा कहू ने, की भेल? बताइयो। अरे छोड़ू। गई रुक ना, छोड़ दही नहीं, एकरा घर पर एलियै हन उपाक दै ला। एकरा तऽ हम छोड़ब हमर नहि बेटा आइ के किया पकड़ै छी? देखियौ। खूब हमरा तंग करलक हन ई छोड़ा, की तंग दू केलक गोटा के हन? छौड़ा। कोन कारण छै? सुन ना, की करलक? ये निया ना कहै छियै ना, सुनो भौजी। किया मारै छियै? किया एकरा मारै छियै? मारै छै जे बेटा के पूछे ला कैला मारै छियै हमसब? बड़ जीते वाला काम करलक हन सुन बेटा। तू, तू चुप ना। अरे ई तऽ पढ़ै लए गेल छलै ने। पढ़ै ला गेल छल कि अहाँके चोरी घर बरोरी करै ला गेल चोरी छल? करऽ कतऽ गेल छलै? अहाँके गई घर तू ही गेल सब लड़बे। हाँ तऽ हमरा घर नहि आयल छल तब हम केना बुझलियै? पढ़ै लए गेल सुन छलै। ना। पढ़ गेल हन। अबले पढ़ के ले कोई नहीं। बेटा विधवान या बहुत ज्यादा गेल कएले हन, पढ़ै ला गेल कएले छै। हन। गे दे आठमा पढ़ ए करेला तो देख। छोड़ू हमर बेटा के, छोड़ू। तू बबेरा पकड़ ले छी। नहीं नहीं ले लियो। बेटा के छोड़ू। गई गई झगड़ा लड़ाई करे, झगड़ा लड़ाई करे से कदीमा वापस चले जाए। हम तिला संक्रांति रखने छली ई छोड़ा जा पगली गई। देखियौ भौजी, हमसब कनिए टा के बच्चा के हमसब अपने नहि खाइ छली जीवन में कि कदीमा रखने छी तिला संक्रांति में अड़ोस पड़ोस के भी देबै अपना। आगे इने सुन। आ से अहाँके ई छौड़ा छौड़ी देखो, पकड़ लिया पति ना। फुसुर फुसुर ई बात है दुनू में हमरा बेटा। फंसबै है तू बुझ नहीं छी। कदीमा आनलियै तऽ कहलियै ने हमर नाक कान नहि कटै हँ। देखिए आबि गेलै ने कहै लए, हमर मन घबराइ छलै कि तू चोरी कऽ के अनलह। चोरी निकली छौड़ा छौड़ी पकड़ ले अगर ये आब अगर ये आब की ओने फुसुर फुसुर करै छी कान? अगर आब कहि देबै तऽ तोरा बहुत मारि मारतौ। न ओइ ऐसे नीक नहि कहै छियै। नहि हमर बेटा नहि अनलक तनलक, अहाँ सब झूठ नहि बाजू। किया ये हमर बेटा के फंसबै? ये कोन मुंह से बोले छी कि हमर बेटा नहीं लेलक? कोन मुंह से? हाँ, हमर बेटा कनियो तऽ लाज शरम करू। एहन कामे नहि कऽ सकैया। केना नहि केलकै? अनलक भाभी हम। है ई छौड़ी बड़ फड़फड़ाई। ये अहाँ जे बेटा हमरा आरके कहै छै कि हमर बेटा नहि छल, बेटा के पहिले कहियो तऽ क्रिया खेला हमर देखली हन आँखि से। सुनू आ हमर तो अपन दादा मरला बागे क्रिया खा अच्छा। तो आ तू तऽ पहिले गई झगड़ा लड़ाई कर के इधर आ ना, इधर आ ना। पेट में बीमारी ऊपर भऽ जेतौ, समझली ना? अच्छा अहाँ नहि देबै कदीमा? है सुनू ना, अहाँ कदीमा नहि देबै? हम नहि लेलहुँ हँ, हमर बेटा नहि अनलक हँ तऽ हम कतऽ से? पेट में बज्जर गिर जाता, बेटा के छड़वा दे रहत। जखन बजर हमर कदीमा के जे सब्जी खात तऽ तोर बाप दादा के छे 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 गिरबे करत बज्जर। चल के चल जा। जाओ जाओ जाओ। बज्जर बौआ रे, खसरी के। आइ अपना सब बचि गेलहुँ। पेट में आब एहन कछुई काम होत। नहि करिहे। नहीं नहीं चना हो जा, पेट में दर्द की उखड़ भेलो पेट में? बड़ी हार्ड उखड़ गेलो। बाप रे बाप, की भेलो रे? कहीं गाय शराब तऽ नहि पड़ि गेलो? आ नहीं मालूम। आधा कदीमा बना के सब्जी बना लेलियै, आधा राखि देलियै। चल ए त तीला बगरा नहीं रखला। आधा राखि देलियै रे छौड़ा।